तो खा ग आ हम जे है से बादमे अबै छी तनिका बाड़ी झाड़ीसँ तकरा बाद मुँह धोएब आ तब खायब एते सवेरे हमरासँ नहि घोटाइए जब तक पेट हल्का नहि करब तऽ जाउथिन अपने बाड़ीमे जाउथिन तब तक। आ कऽ के आउथिन हम पानि लऽ के आबै छी कनि पानि दे दियौ कनिया दीदी कतऽ राख देलियै देखिए आ कोनो मौगी उगी से बोलचाल नहि करिहा दोछिया सब घर फोड़ैमे आगे रहै छै एहि लेल ने बतियाइके चाही ककरो से ए, लोटा इएह छै लोटा लग अन्य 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 इम्हर केम्हर इम्हर लेथिन टोएट टोएट चल जाथिन बाड़ी हँ सब दिन आब कते तू हमरा संगे जाबा अब हमर सासू माँ छथिन तऽ सेवा करैके साउसके तऽ खर तपिए छियै ने पुतहुके ओ तऽ बुझलियै लेकिन की करबहु आ बाप रे बा देखियौ देखियौ गे माइये माय इएह सब दिक्कत यऽ हँ बिखे पादै छथिन ई सब पुरबैया पछिया है कनिया की करबहु बसिया रोटी खा लेने छलै कीन के देखियौ अखन खैलियै कहाँ खाय लए तऽ पुछबे करै छहो तो नहि पचल यऽ माय जाके पेट खाली कर जाओ ठीक हम छै, देखै छी घरमे कथी ठीक देखियौ हम खा लेब तऽ मम्मी हाँ खा लिहा तो ठीक हमरा छै। भरोसे नहीं रहिया खा लिहा ठीक छै जाथिन बाड़ी देखियौ कहुना कहुना ठोइया के चलि जाइ छी इहे दशा भऽ गेला जिंदा रखले छ दाता दिनकर केम्हर जइयै केम्हर नहि से नहि बुझाइया बाप रे पेट तेतने हड़बड़ायल जाइया आँय देखियौ देखियौ कथी छी खोटा छी आँय बुझाइ छै बाड़ीमे चलि एलियै हँ कोनो बात नहि छै आब सुझबे नहि करै छै तऽ कथी करियै एतहि बैस जाइ छी आब कतेक दूर जाउ एतहि बैस जाइ छी बाप रे हँ अपने बाड़ी बुझाइ छै एतऽ रहल हँ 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 बाप रे हँ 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 बाड़ी में मुरई देखेला आइ तक तो कहियो मुरई खेलिए ने बाड़ी में से ट्राई कर से केहन लगे है गे माय गे गे निर्लज बुढ़िया गे के छी के छी उठता तू पहले नहीं के छी कनिया हाँ हाँ कनिया छी एनिया ओ ए, कते था होय देल के छी अहाँ बजबो नहि के फसकी छी जकर खेत है से आ फसकी केने हे ने हे ने हे ने आ एनी आओ ना साइड में नहि सुझैया आ मुरई में सीख लू पहले ओते जे ओते बड़का था जे हगि देलियै हमर खेत में एकर की लाज विचार होया कि नहीं होय है ककरा खेत में हमरा खेत में घंटी लाल के खेत में देखियौ हम तऽ अपना बाड़ी में छी अपना बाड़ी में एनिया बुढ़िया तू ओतऽ। केना से बजै जाइ अपना बाड़ी में छे सुझा एनिया साइड में खेत में। हे के छै उ तोहर बाड़ी है निर्लज्जे बेलज्जे देखियौ आय नहि सुझैया हम तऽ अपने बाड़ीमे छी गाय रे एकठाम नहि अरे हो ककरो खेत में जाके हगि दै छियै आह देखियौ एना किया बेइज्जत करै छी के बेइज्जत बेइज्जत करै छियै हमरा खेत में केला हो गेल अइली अपन खेत नहि हौ साई बेटा के खेत नहि हौ हम अपने खेतमे हेगलियै अपने खेत में हगले ग देख केकरा खेत में 10 कोई के बजा के कहबो ना तब था चल अगर आन्हर छी हम अब हगाइए गेलौ तोरा खेतमे एते बेइज्जत तो हमरा कर आन्हर वाई के और फोड़ लेना से बेटा के मुंह में हग गया तो एना केना बजै छै तो गे एना केना बजै छ गे तो हमरा तऽ अखनो बुझाइया जेना अपने बाड़ी में हगि रहल छी हाँ हाँ अपने बाड़ी देख तक के कहियो टेस्टो नहीं केली मुरई के केना होय देला लज्जी बुढ़िया। गे छौरी आन्हर बता के एते तू गारि पड़ै छै। आनर छै तो अपन पुतोह के मुंह में हक, बेटा के मुंह में हक, सै के मुंह में हक। नीक नहीं होतौ। नीक हमरा कहाँ दुना नहीं हेतै। नीक नहीं होतौ। माँ आ मान के चल बाड़ी में हेगे देलियौ त तोर हम कथी बिगाड़ लेलियौ गे? बाड़ी में हेग देलियौ कथी एते गारि हमरा पड़ने छै तो। हाँ भाई कतनी बुढ़िया है तोरा जकाँ आरो ककरो बेटी नहीं छै, पोती नहीं छै। हमरा जकाँ नहीं हेतै केकरो बेटी या पोती। जो नीक नहीं होतौ। भाई कटनी बुढ़िया कहाँ के केना हेग देलक जाके गड़ एक ठाम अड़बे न करे। वाह देखियो बुढ़िया के मन करे कि लोग एक दिए कि केना के हेग देलकै। कहियो मुरई के टेस्टो नहीं केली, करू है कि मीठ है, आ तब हेग देलकै। भाई कटनी बुढ़िया के तो भाई के चिबा जेबै हम, ओकरा झाप पड़तै हमरा। जमाई जमाई कथी खेने कथी नहीं खेने कते महकै है। हमर मुरई खेत में आबि के हेग देला। छी कहिया के खाना के मुरई तऽ है मोटका मोटका भऽ गेल। दूगो उखाड़ि के लऽ जाइ छियै, खायमे नीक लगतै। पूरा मुंड के तऽ हमर चकना चूर कऽ देलक बुढ़िया। ओते मोटगरो नहि भेल है, जुआल नहि। जाइ छै खेबै धूप के। देखै छी तऽ मुँहमे पानि चलि हमरा। फर्स्ट हमही टेस्ट करबै। कतऽ गेल छली रे गे? मुरई खा रहा। मुरई खा रहा। खाओ माँ, मुरई बड़ नीक। हाँ अभी तक कहाँ खलियै है? कहले दूगो पंडित जी हथिन तऽ पहिले दूगो पंडित जी के दऽ देबै। कथी? आई मुरई पहिल पानी ना है खेत में के, आ दूगो भोला बाबा के मंदिर में चढ़ा देबै। तोहे लऽ ली पहिले। हाँ खाना खाने गे? खाली मुरई आयल बनमा खाइ छै। ये माय गे, ये माय की भेलौ गे? ये माय ये पेट बड़ जोर दुखाय गए। पेट बड़ जोर दुखाइ जाओ खबिया मर गेलियो गे माय गे। तो भर दिन दुकान के सामान खाइत रहै है भर दिन। बुढ़िया मुरई खेलिया। मुरई खाली एखनी ना मुरई खाली सब पहिले तऽ बासिए मुँहे भर दिन। गे माय गे, खाइत खाइत मम्मी गे मर गेली गे माय गे। अरे सुनल छियै ये गे माय गे। माय रुक ना माय गे अरे गे मर गेली गे मुरई खाइते मास्टर। मुरई खाना गेली गे। भाइ ए बौआ दाइ बाबू की भेलौ? की भऽ गेल? मर गेलै मुरई खेली। मुरई खेली? अगर तऽ मुरई खेला से कतौ पेट में दर्द करै छै? पेट कह के बुढ़िया ने। हां कुड़िया कुबरी बुढ़िया कुबरी बुढ़िया हम से कहल कहू तोरा? अपना खेत में झाड़ा पीट देने चला, हम वाला बात कर देलिए। हम मुरई उखाड़ के लिए खेलिए तो बाप रे बाप रे दाइ बाप रे दाइ। अरे बौआ अपना खेत में झाड़ा फिरै छलै मुरई वाला में? के छौरी जवान छलै ना जाई तू नहीं है बाप रे बाप। कहले सामना का तू तू देख ले। हां तो ओकरा किछ कहबो केल? हां बहुते बात कहलिए हम। बेले घर में जवान चलबे चलबे बाहर में चल के माय गे कथी उठे नहीं डर। के त तू कथी ला ओकरा किछ कहली? हैं बाबू अब की करबै? की करबै? की करबै? हम ना छी की करबै? बुढ़िया आना नहीं जाई भाग रही बाबा अब एकरा बच्चा के गोड़ उठबै छ। आइ तक ओ बुढ़िया जकरा नजर नजर टेढ़ कऽ के बाजि देलकै से जिंदा रहलैया। की भेलै रे? मुरई खेत में से मुरई उखाड़ि कऽ अनलकै, ओहिमे कुबरी नहि छौ कुबरी। ओ कहाँ तऽ झाड़ा फिरै छलै, ओकरा संगे मुँह लगा लेलकै। और कथी का कहै पहिले करा हम निकालू ना माय गे। एकरा लऽ कऽ चलू ओकरे लग। बाबा भैया अरे सुना ना। हाँ की अरे बुढ़िया के हाथ ओकरा पकड़ लेबै ना, ओकरा सीट दऽ देतै। अरे ओकर बात कथी सुनै छी? जा खेत में से दूगो मुरई उखाड़ ले आ। आ कहबै कि मुरई देबै तऽ बहाना से लिए छौनी मर जेतै ने तऽ। पहिले लऽ के चलो ओकरा लग। हाँ ओकरे लग चलो, गोड़ पैर पकड़बै ना, हाँ तो मान जेतै। चल कते भाषण कर छै। कल्ला कुछो कह देली कि एक रंग के लोग छै। हाँ मुँह नहीं चुप कल्ला मारत है। मुँह नहीं चुप रहै छ। मोटा चल। जँ नहीं ठीक करतौ ना तऽ मुर्गी जकाँ छटपटा कऽ मर जाय। मुर्गी एक रंग के लोग छै ने, चल। चल चलो चल खाना नीक बनल छल। चल। केना नहीं? नहीं नहीं नहीं। की भेल हिनका सबके? के करै छथिन? भौजी कनिया हम छियै लुखिया। हैया ले भौजी गोर लगै छी। के छी? खुश रहू। हम घंटी, हम हुनकर तोहर बाप। घंटी छियौ। हाँ हाँ। की भेल ये दाइ? किया कानै छियै अहाँ? पेट में दर्द करे। पेट में दर्द करे है? बौआ घंटी तऽ हॉस्पिटल जतियै ना तऽ की करे एलियै? की हॉस्पिटल जतियै ना? नहीं नहीं कहली भौजी, ई जे छै ना एकरा पेट में बड़ी जो दर्द शुरू भऽ गेलै। हाँ ककरा? हैया हैया छै या तऽ छै। हमर माय थोड़ी ने धामी छथिन जे ठीक कर देथिन। अहाँ चुप रहू ना कनिया, चुप हम अपन माय के किया? अहाँ चुप रहू ना कनिया। हैया हैया छै, हैया हमर बेटी ठसकी है या। भैया छै। की भेलै? की कही, हाँ गेल छलै मुरई खेत में। हाँ तऽ आब कोइ गाम घर के एकटा बुढ़िया जे छै ओहिमे झाड़ा फिरै छलै। हाँ तऽ ओ ककरा किछु किछु कहि देलकै, तऽ एकरा घर पर गेलै ना तऽ तत मारि मारलियै, तत मारि मारलियै ना, तत मारि हैं गई कोइ झड़े फिरै छलै। हाँ आँय तऽ गारि तारि किया देली? तऽ कहलक जे हमरा से दिया गेल गारि, एकरा तत अच्छा। मारि मारलियै जे ई पेट में गारि- दर्द उखड़ि ई गेलै। गारि पारि देलकै जे झाड़ा फिरैत रहै तकरा? हाँ तत मारि मारलियै ना। बच्चा छलै दीदी। कोनो नहि छलैया झाड़ा फिरै वाला, तऽ हमही छलियै। सीट दऽ दही ना। आ हमर माय के की छौरी कहै छै? हमरे गारि पड़लैया। सीट दऽ देतै ना। के मन तऽ करिया की ए, मन तऽ करिया जाही काले एकरा ए, तत मारि मारि मारिए के एकरा। किया मारै छथिन? तऽ बच्चा के मार कथी करत? मुँह में कथी सीधा आ आ माथा ठोक दियौ, ठीक भऽ जाता। नहि हम नहि छी। हैया हैया ई छै। अच्छे हाँ बौआ, अगर बाड़ी में कोनो है के देलकौ तब तो उपराग दैते ओकरा घरे समझा बुझा के कहता हो कि एहिमे न हग। आ आ ककरो बेइज्जत करऽ से की भेटै छै? किछु नहि भेटै छै। बौआ ओते बैठ ना, किम्हर अगाड़ी में सम्हार जाइ के छी? रखबा ना तऽ सब किछो छै। उठा के केना देबै? किछो नहि कऽ छै। देबै, कऽ देबै। बुझला, आइ के बाद एहन नहि करिहा। भौजी हम ई नहि कहै छी कि जे झाड़ा फिरै छलै खेत में से डाइने छलै या देखियौ। नजर के तेज छलैया। देखियौ हाँ एगो बात कह दै छै हिनका। हाँ। हमर सास अपने बाड़ी में जाए हो गेल, ककरो बाड़ी में नहीं नहीं जाए नहीं है। अपन आइ सास के तक हम कह आइ देले तक अहाँके सास ककरो दोसर के बाड़ी में नहीं हगल। नहीं, हम कतौ नहीं जाए, गाँववा में नहीं जाए दै छी। कोनो हगलकै हाँ। एना नहि बजबाक नहीं चाही। बजबाक चाही। मन तऽ करिया की मारिए के कांच देखियौ, कुमार छोड़ बेटी। देथिन, जाथिन। बौआ घंटी सुनू। हाँ। सुनू हमर बात। की? अरे बेटी जात है तऽ एकरा सैंत के रखब ना। आइ ओहि बुढ़िया के चाहे मौगी के हगलकै तऽ गारि पड़लैया, काल बानी रहतै चसकल तऽ अहाँ बाप छी अहूँके गारि पड़त। हाँ। ई माय छी एकरो गारि पड़तै। हाँ, हाँ, हाँ। हाँ की हाँ हाँ तऽ बेटी जात के ना जातिये के रखऽ के चाही। ओहे ना। हाँ हाँ। बौआ आब समझा दे। आब किछु नहि होतौ तोरा। ठीक है न। गोर लागल। गाय के हमर टोला माय ले ना- गाय टोला लै छियौ। देखियौ हाँ, देखियौ हमर माय ने नजर के कड़ा नहीं है, कमजोर है ना। नहीं नहीं तऽ हैया अहाँ माय के थोड़े कहली। हाँ नहीं नहीं छोटा छियै। पोता हाँ आशीर्वाद दही। हमर माय जकरा आशीर्वाद दऽ दै है तऽ ओ अगर राम हाँ। राम भऽ जाइ है। आ कहलियौ की भौजी हाँ से आइ मुरई बहुते उपाय दे, ओते की करबै, के खेतै? हाँ दऽ देबै। एकटा पोता एकटा बेटी हैं आ छौड़ा बाहरे रहै छै हैं आ हम सब तऽ खाइबे नहि मुरई करै छी। थोड़े दऽ देबो, खइहा मुरई। हाँ ठीक छै, आँय? मुरई के चोखा हाँ, बना तू के खा लेबही ना हाँ तऽ बुझी जे हम बुझबै जे हाँ कोनो बूढ़ पुरान के खुएलियै, साधु संत के आदर से खुएलियै। यदि बाजार में बाबा बाबा एते आदर से यदि दै छी बौआ घंटी हाँ तऽ खा लेबै हम। हाँ हाँ हाँ। कथी तकै छी? लोटा। लोटा हैया छौ लोटा। ओ तऽ हमर कहै छै कखन से हाँ कनि खेने छी, कनि आओर खा ली, कनि आओर हाँ खा तऽ ली। खेबे तखन ने बूढ़के बेसी दिन शरीर जीबही। भेल, हैं? नहि खुआ होइया बेसी। हैया चलू ने। के इलाज किया नहि करा लै छै? ले हो छै बाबा दस टा घंटी। मिरचाइ ये किया ने दै छै? एक चीज समझ में नहीं आयल आइ तक ले की कि खाइ छी एतबे आ झाड़ा एते कतऽ से चलि अबै छै पेट में? बूढ़ भेलही ने आब। आँख से सूझै नहीं यऽ हैं? आ जीव ये जे मानै नहीं यऽ। अच्छा हमरा समय भेटतो सरकारी अस्पताल में लऽ जाके ऑपरेशन करा दै छियौ तऽ। कोनो बात जाइ छियै दीदी, गोर लागै छी। गई जाउ, खुश रहू, खुश रहू। देखलही हैं केना के गप के घुमा फिरा कऽ आ तखन तोरा ठीक करेतियौ गई। दुनिया बुढ़िया के नहि कते तऽ मरि जैते रखनी। एखनो कहै छै एक तो टमेटा में मुँहे लाल कऽ दे। केलकै उ तऽ ठीक के करतै, उहे ने करतै। मुखिया लगाइए। चल बे चलू चल। हमरा बाड़ी में हकतै तऽ न कहबै। बाप रे भाई छोरी हैं हाँ, चल ना। सासुर जेतै तऽ कते घर के हिना बुढ़ा के तऽ कतऽ रंग रसिया करैत रहतै। चल चल चलो बाबा चलो। कनिया माँ एगो बात कहिए, कहू। हिनका लगतै तऽ नहि की अही गेल छलियै कि ओकर मुरे में हो गेलै? ओकरे सटले अपनो बाड़ी छै, भऽ सकै छै अपन बाड़ी बुझि के कहीं ओकरे बाड़ी में चलि गेल होइए।